आइ गे दाइ, जा धरि गाँव के चार चक्कर नहि काटै छी ता धरि हमरा पेट के पानि नहि पचैया। आ देखे ला जाइ छियै गाम में कि केकर घर में की बनलै नहि बनलै। आय आ से आ उ तऽ उ आ जाले तऽ केकरा घर में कोन साई बेटा कमाइ है, केकर घर वाला नहि जाइ है काम करे ला, तकरा घर में जाले जाइ नहि छी ताले हमरा पेटक दाना नहि पचैया। ताहि दुआरे जाइ छी कनि गाम घर के चक्कर लगा के आबि जाइ छी, जा रहल छी। खलो गे। हाँ बेटा। केकरा अंगना से दालि भात मांगि के आनली? बौआ रे, दोसर कोई के अंगना से भात दालि मांगि के लेलियै। आलू खा लो बाबू, भूख लागल छै? बड़ जोर भूख लागल छै। बाप। बढ़िया गला ककरो अंगना से मांगि के आनि देला, आम खा रहल छै। कहियो की माय गे? हाँ बाबू। अरे माय, एते अपना जब किया गरीब छी? एते किया गरीब छी बेटा? बाबू जाइ छै काम काज करे तऽ कतौ काम काज नहि लगे बेटा। बाबू घूमि कऽ चलि आबै छै कई दिन से। गरीबी नहि रहतै तऽ कहाँ से पैसा कौड़ी घर में रहतै? काम काज करतै तभिए ने। एहिके लिए अपना सबके गरीबी हेतै। कहलियै माय गे। हाँ बाबू। देखी लोक सबके देखै छियै की देखै छियै बहुते बहुते अमीरे, अपना बहुते गरीब छियै। अपना तऽ खाइयो पर आफत छै आ लोक सबके देखै छियै अनेलो रंग रंग बिरंगके चीज सब खाइत रहै एखन। रे हमरा बेटा। बड़ चिंता लगतो। रे बेटा देखी, सब रंग सब दिन एक रंग नहीं रहे। कोई अमीर रहे है तो कोई गरीब रहे है। हाँ, एहने दिन चले। अगर सब आदमी जे अमीर हो जाते तो कोई केकरो में काम कर जाते बेटा? कोई केकरो कुछ बोलते? हाँ, सब सबके मारते पीटते, सब सबके बोलते। एहि लेकर के भगवान अमीर आ गरीब सबके बनेने है। अपनो सबके दिन निमन हो जाते बेटा, टेंशन नहीं ला। खाओ बाबू। भगवान अपना सबके दिन कहिया बदलतै? नक्षत्रपुर वाली कथी फुसुर फुसुर बतियाइ छै गे? नहीं चाची, अबथी ना बैठथी ना, नहीं कुछो बतियाइ छै। कथी भेलौ? हमरा बेटा के भूख लागल छै तऽ ओकरे खिया रहल छियै। ओ भूख लागल खियाबै छी? हाँ। तऽ कोहरि कोहरि के किया बजै छै गे? की कहू चाची, घर में एको टाइम के सीधा पानी नहीं है। हम बच्चा के भूख लागल छलै तऽ ओ चाची नहीं है, कंजर रहे या चाची। हाँ। हुनकरे घरे से मांगि के लेली भात दालि तऽ खिबै छी बच्चा के। गे ओ तू भात दालि खिला रहल छै ने, आँय घर वाला बेटा के समांग हौ ने, ओहे सबसे बड़का बात छै। आँय आ हमरा से के देखी बुहक पोता के टुनकी वाला सरदुआ के सब दिन काल ऊ दुख, परसू मथ दुखी, तरसू डाँर में दर्द, चौथा रोज बोखार। टुनकी वाला के कहियो समांग नहीं रहे। हम तऽ ओकरे चलते लाचार भऽ गेली, लाचार भऽ गेली उहे सरदुआ के खातिर। सबसे बड़का बात हौ से बेटा के जिंदगी रहतौ तऽ कमा के खैबे, ओहि ला टेंशन नहीं कर। ये चाची, तऽ अहाँके बुझा हमर घरवाला बेटा बीमार पड़ि जाय? आँय आइ गे, केहन बात बजै छै गे। आइ गे, हम तोरा लेल कते नीक सोचै छियौ, आँय आ तू हमरा लेल कते अदला सोचै छे। हम नहि बुझै छलियौ कि तू हमरा लेल एते बुरा भला सोचै छे। आँय गै, हम डाइन छी, हम जोगिनिया जे केकरो कऽ दै छियै, केकरो पैस दै छियै। आँय जे एहन बात हमरा तू ये बजले। चाची, करे के नाम नहीं कहलियै। अहाँ जे कहलियै जे तोहर बेटा साई निमन रहै छै, ओहि लए कहलियै कथी निमन रहतै बेटा साई? निमने है। देखै छी घर में खाय ला एक साँझ के राशन पानी नहीं, न चाउर है, न दालि है, न तीमन तरकारी, न तेल नून है। आ भूखले 2 साँझ से छलियै। बेटा के भूख से छटपटाइ छलै तऽ मांगि कऽ लैली। आँय 5 किलो चाउर है तऽ देथिन ने? हाँ चाउर लऽ लिहे, आके आइए कनि चूल्हा चौका कऽ दिहे, कनि बर्तन बासन कऽ दिहे आ तऽ लऽ जइहे। कहलियौ खायल भऽ गेलौ बेटा के? हाँ। रे बौआ कनि चल तऽ हमरा पिट्ठी पका मटर फोड़ि दिहे, डाँर पका कनि। ई डाँर में की जाने गेलै कोन मोच आबि गेल है से, मतलब सीधा नहीं होल जाए। चल। आथिन ना चाची, आथिन। चल। बाप रे बा, बढ़िया से फोड़ दिए चुना ला। बैठू सुथू नहीं पर दबा दे। हट जाता बेटा बाबू, हट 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 जा। हमर लाठी पकड़, बढ़िया से दबा दी है। हम चल के दबा दियो। हाँ रे बाबू, चढ़ तू। ये चाची। हाँ कनिया, कह ना। कहलिए कि हाँ। 5 किलो चार देबे त देबे करथिन। बाप रे, बड़ी बहिनी क्या बुझा के माय के माय रे डांट कर देले रे चुनालाल। गे गे नहीं भाल थामै छी त कथी ला तू पाइ देलही? बौआ रे की कहै छै, भोरे से गैस बनल छलौ, अब भी जाके छुटलौ हँ। नहीं भाल थामै छी त नहीं चढ़ायल कर हमरा। आ जा के चल। अरे चुना लाल, अरे बाप रे, बुझा ई अझे करना है जरबा जाय छै, कहाँ से आबि जाय अंगना में, कहाँ से आबि जाय का ई एक नंबर के हकल टाइन है। आ ओकरा घर में बैसा का मालिश कर रही मौगी। रे ढोरबा ये चाची आबि गेलै। की भेलो? जब ना हम घर लाबि गेलै। आइए एना हमरा कथी ला बजै छी? लाठी ला रे चुनरा, लाठी ला। एना किया बजै छै ये? घर वाला अयलक तऽ की भऽ गेलै? आँय, घर वाला कोनो कलेक्टर इंजीनियर है जे ओकरा से डर करै छी? आँय, अरे ढोरबा एना तू किया बात बजै छी रे? जे तऽ अपना अंगना घर में तो रहने होई हौ हैं, छुछुआ जग होइ छी अंगने अंगने, ई नीक बात लगै हौ? रे रे, तऽ हम अपने घर में नहीं रहै छी तऽ केकरा घर में जाइ छी? कोन बेटवा डाही के घर में जाइ छी? कोन सैया डाही के घर में जाइ छी जे तू हमरा एहन बात अखनी बजबे? जे हमरा बेटा से तू मालिश करवाबै छलियै हमरा बहू से, से किया? अरे रे, तोहर बहू तऽ अपने घर के दुखनामा सुनाबै है, काकी 5 किलो चाउर दऽ देब, काकी 5 किलो आटा दऽ देब। अपना घर वाली के पहले सोच न तऽ हमरा कहिए। दोसरा अंगना घर में जायल कर, लेकिन आइ अंगना में नहीं आयल कर। तू जो एतऽ से निकल। एहन बात बजबे न तऽ हम झाड़ू लगा झाँटब। भगै छ कि नहि सरदुआ सब टोनकी बाला सब कही। बुझे ना अबै तोरा, बुझे ना अबै हौ आँय? एक नंबर के हका हाकी डाइन है ई का। तऽ हका- ओकरा बैठा के सेवा करैत रहै छै आँय? तऽ वही डर से न सेवा करैत रहै छी जे हमरा बाल बच्चा के हमरा घर लाके नहि कुछो कर धर। कहियो पेल जेतौ ने तऽ पता लगतौ। हाँ बाबू काज पर बैठा से के चलि रहैया एला? तऽ सेवा कर। हाँ बौआ। कथी अनला? ए सामान है, वो लुंगी को गंजी है का पेड़ का जे काज करै छै काज पर से। ओ अच्छे बात है। कहलियै आ काम काज भेलै कि नहि? काम काज? हँ। आब काम काज जे है ओते करे के जरूरत नहीं है, बुझलियै? कैला? कियाकि आब जे है सब दिना के लेल परमानेंट काम हमरा भेट गेलै हन। परमानेंट काम मिल गेलै? हाँ। ई तऽ लेबर वाला जे काज करै छलियै ने, आब ओ काज नहि करबै। आब हमरा ओतऽ पर जे है मैनेजर के पोस्ट भेट गेलै हन। मैनेजर के पोस्ट? बालू गद्दी पर। बाप। ओतऽ खाली लिखा पढ़ी करे के है आ बस 30-40 हजार रुपया महीना रुपया 30 भेट। 40 हजार के महीना? हाँ। मतलब कि अब गरीबी खत्म हो जाता है। बस। ओए ओए, नाम ना नाम ना, बाबू के नौकरी लग गेलै। नाम ना, बाबू के आब नौकरी गरीबी लग गेलै। नाम ना। खत्म भऽ गेलौ। बाबू बाबू, तब तऽ हमरा नवका छोट पेंट खरीदेबाक ना? हाँ रे बौआ, तोरा नवका जे है शर्ट पैंट खरीद देबौ। हमरा चप्पल नहीं है, हम चप्पल खरीदब। एगो जुत्तो हम खरीदबै, जुत्तो खरीदबै, चश्मो खरीदबै। सब खरीद देबौ, सब खरीद देबौ। तू जे जे लेबही बेटा, हाँ। हम से तोरा खरीद देबो। ए जे जे लेबै जे जे खरीद देतै हमरा बाबू। नाम ना नाम ना नाम ना कते खुश नाम होइ ना। छै नाला। आ तऽ नवका छोट पेंट पेलबै, चश्मा पेलबै, जूता पेलबै। नाम ना। बढ़िया भेलै ने कि अहाँके काम लागि गेल ना तऽ भगवान गरीबी किया के ने होतै? दलदल से तऽ हम कहली कभी जिंदगी में नहीं निकलबै। दोसर के आइ तक हम धार बिगाड़ नहीं केलियै तऽ हमरा किया धार बिगाड़ करतथिन भगवान आँय? आ देखियौ, मेहनत केलियै तऽ फल दऽ देलखिन, हमरा फल दऽ देलखिन। आब चिंता नहीं करे के जरूरत है। आब अपनो जे है घर बढ़िया जकाँ विकास करतै। ओ तऽ है है। लाओ खाना लाओ। ए आब तऽ बढ़िया लेते, बढ़िया लेते। आब निकल लिए गरीबी के दलदल छे। गेदाय गेदाय, हम सुनलियै कि ढोरबा बड़ा मातबर भऽ गेलै। गेदैया गेदैया, ढोरबा के कोन कुबेर के खजाना मिल गेलै हँ जे एते मातबर भऽ गेलै? हम तऽ कहियो सोचलहुँ नहि छलियै हँ, लेकिन ई बात हमरा पता करे पड़तै, पता करे। होटल में खाना खेबही ना रे? ए ढोरबा, ए लछत्तरपुर वाली। हाँ ये माय। कहाँ जाइ छ? जा छै बाजार फिल्म देखैला। आइए नया नया साड़ी पहिरलो छ आ ई हो छौड़ा देखी ने। हाँ, बेटा, बाप रे, देखी ना, जींस हम पैंट पहिरलो छ। नवका हमला पापा खरीद देलकै हटि कोट कर पे। रह ना, हटि कर। अरे ढोरबा, बड सुंदर शर्ट पैंट लागे छौ। रास्ता टोकना तोरा जरूरी छलौ का आँय? अरे दियाद छियौ तें ना पूछि लै छियौ कि हाँ केहन छै नहि छै। ई हमर पोते लगत, ओ हमर पुतहु लगत, तू हमर बेटा लगबे। पूछि लै छियौ एहि दुआरे कि तोरा तऽ माय मरि गेलौ तऽ हमही ने छियौ। जे ध्यान रखबो। आँय ई बात अहाँ सही तोरा कहै सन के छियै। आदमी के हमरा सहारा नहीं चाही, बुझलही? तू अपन घर के बारे में सोच। रे जखनी रे हम तखनी अपना कोनो घर के काज बारे जाइ में छी, नहीं रास्ता सोचै घेरै छी कि दुनियादारी के बारे में सोचै छी। हे कनिया, एने आब। ई छोड़ा के बोली त एनी टाइम टेरे रहैत रहे। एने आब, एने आब। कहलियो हाँ कि कोन कुबेर के खजाना हाथ लागि गेलो जे एते अमीर भऽ गेला? हाँ ये माय, अमीर नहीं, हमरा घर वाला के मुंशी के काम मिले हन, बालू अथी गोदाम नहीं है। हाँ। वही में 30-40 हजार के महीना है, बुझलिए? वैसे अब हमरा गरीबी खत्म हो गेली माइये। 30-40 हजार, बाप रे, बड पाई कमाई है। कुछ न कुछ हमरा करे पड़ते। कहलियो हाँ ये माय। 30-40 हजार रुपया? हाँ। बहुते पैसा भऽ गेलै न। हाँ, तऽ जे वही जे- से ने कहै छियनि। जल्दी चल ना, जल्दी चल ना। ये रे जल्दी चल। पोता रे, कथी ला एना बजै छै? हाय, बहुत चल चल खराब होता ये जाय। आँय आ देखो तऽ। फिल्म देखे जाइ छै ने तऽ हमर बेटा के रेस्टोरेंट हँसुआ में देलक। खाना खबै हमसब, आ रात में नहीं अबै घरे, उम्हरे खाना न खबै, होटल में रहबै। फिल्म मत देखे की जाइ कहलो नहीं आवे, रेस्टोरेंट होय है। ओ हाँ, उ है। हाँ। हाँ। ओकरा तऽ बुझे ना, ऊपर ऊपर कर रहले, ऊपर ऊपर। रे ढोरबा, ला आशीर्वाद दऽ दै छियौ, जाइए रेस्टोरेंट में तऽ बढ़िया से पेट भर के खा लिए। से हाथ में छोड़ कनिया के हमर। तोरो आशीर्वाद दऽ दै छियौ, जा बाबू, बढ़िया भाग से रे। खा पी के मोटा जाइए। अरे पोता, भाग एने जाइ छै क्या क्या? एने आँय, एने चल। एने आ ना रे, आशीर्वाद दऽ दै छियौ। कहलियो हाइट करा, हाइट करा हमरा बेटा से। हाँ ये हाइट माँ, करा। आशीर्वाद देती हमरा बेटा के, जुग जिए। जुग जुग जी अरे बाप रे। जीतौ की मरतौ जल्दी। ये माँ, ई कोनो शुभ वाला बात बोले छै जे मर जाता? हम कहलिए कि से तोहर बेटा जुग जुग जीतो। ओ, हम तऽ कल्याण कहलिए जे मर जाते। नहीं नहीं नहीं, केहन बात बोले? ठीक छै माँ, ये जाइ हम छै से एहन लेट बात होय। सोचबो तोरा? बजे भूखे नहीं अबै तोरा, बजे भूखे नहीं अबै हौ। आँय गे धोछिया, जो ना जाइ छै फिल्म देखेला और बेटा तोहर रस्ते में नहीं प्राण छेड़ देलको तऽ हमरे नाम छै बम्मा वाली बुढ़िया। गाँव घर में तेहन तेहन लोग सब होइ है कि एक दोसरा के देख कर जरैत मरैत रहै है का, बुझलियै? आब तऽ दूगो पैसा कौड़ी कमाए लगलियै हन, आब तऽ आओर जरतै गाँव के लोग सब, आओर जरतै। तें दुआरे कहै छियै बुढ़िया के जे आगा पीछा नहि घूमल करू। कहाँ ओहि बुढ़िया के आगा पीछा घूमैत रहै छियै? हाका हाकी डाइन है का, नहीं जानू कखनी की कऽ देतै। कोनो गारंटी है ये? कोनो गारंटी है? अब डर से अब हाका हाकी के डाइन है, ओकरा आगे पीछे नहीं करबै, तोरा बेटा संग के किछो कऽ देता। अरे तखन से कते निमन मुँह से बोले छलियै, केला गुप्ती मारने छी बेटा? हाँ रे बेटा रे। हाँ? किया नहीं बजै छ रे? बुझक गुम सुम। हाँ। माथा में जेना लगे चक्कर चक्कर भेलै? चक्कर चक्कर। हे हे हे, बाप रे, अरे बेटा। बौआ। बेटा। ये सुना ला। बाबू। बाप रे बाप। ये ये की भेलै बौआ के? ये ये बौआ के की भेलै ये? रे बाप रे। बाप रे बाप। रे बेटा रे, की भेलै रे? जाय डाकनी के नाम छै ये। ये वएह डाकनी बुझाय कुछो कऽ देलकै ये। बाबू गे, रे बेटा हमर, रे बेटा रे, सोना बेटा रे, की भेलै रे? ये एकरा कुछो नहि भेलै, एकरा वएह डनिया पेश देलकै हन। या कुछो कर नहीं जल्दी रे बेटा के, की भेल गेलै बाबू हमर? जखन खिना माथा हंसल के बौआ के, तखने बुझाय पेश देलकै। हमको चले जाने जरा, बेटा के जल्दी से ठीक कर। सुनो, बौआ के लऽ के यहाँ अंगना चलू आ हम बाबा के बजनबै छी का उहे बाबा झाड़ फूक करा देबै हम। रे सोना बेटा रे, की भे गेलै अबै रे? छी हम, अबै छी। रे बाबू हमर रे, रे बेटा रे, रे चल बेटा रे, बेटा रे, रे राजा बेटा हमर रे, रे सोना बेटा रे हमर रे, रे हमर बाबू के की भे गेल गे? गे माय के माय, रे बेटा रे, रे एको बेर बोल ना रे बाबू रे, रे सोना बाबू हम रे, रे हमर बेटा राजा रे, ओ बाबू, ओ बाबू रे, हमर बेटा रे गे, हम कैला बाजार जा चले गए गे माय के माय। जा देर तोहर बेटा नहीं मरतो ता देर तोरा अगले बगले में रहब। रे राजा बेटा रे हमर रे, रे तोरा की भगल रे बेटा? रे मुँह से बोल रे बेटा रे, रे बाबू रे, रे बोल रे बेटा रे, रे कब रे कोन रे गे माय गे, ए भगवान, ए दादा पिता कहाँ चल गेला? हमरा बाबू के ठीक कर दा, ए भगवान, ए भगवान, ये दया कर। चलियौ, जल्दी चलियौ। नहि जानि हमरा बेटाके की भऽ गेलै से नहि जानि। केकरा हम बेटा बेटा कहबै रे? हे बालक, हे बाबू, पाप की जय, धर्म की जय। सतदीवार बाबा के आसन डोल रहल छै। हे बालक, हे बाबू, हे बच्चा, हे बालक, हे बौआ, ई बच्चा के तऽ कऽ देन छौ, ई बच्चा के पेश देन छौ। हाँ, हम कहिते छलियै जे वएह डलिया हमरा बेटाके बेच देने हेतै। बाबा गोर लगै छै, हमरा बेटा के केना तू बचा ला बाबा। हे बौआ, हे बालक, जरूर तोहर बच्चा बचतो। तू डनिया कुछ नहीं कह सकै हो बच्चा के, कुछ नहीं कह सकै हो। हे अहाँ प्रयास लगेने छी, अहाँ प्रयास लगेने छी। हे बाबू, हे बालक, हे बाबू, चूहर पर महाराज के आसन डोल रहल छै। बेटाके देख लियौ कनि नीक जकाँ। हे बौआ, हे बालक, तू घबरो नहीं, तू घबरो नहीं। जे ई बालक के केने छै, जे ई बालक के बेचने छै, हाँ, ओकरा साक्षात यहाँ पर प्रकट करबै, प्रकट करबै, हाँ बाबा, प्रकट करबै। जय ओकरा भक्ति धोखा, भक्ति धोखा। हे बाबू, हे बालक, हे बाबू, पाप की जय, धर्म की जय। हे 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 डनिया, हे डनिया, तू कहाँ छै? कतऽ छुपल छै? निकाल, निकाल। हम जनै छियौ, जनै छौ, तू पूछि रहल छै, गोसाई के पूछि रहल छै। हे, लेकिन हमरा से बच के तू कतऽ जेबी? कतऽ जेबी तू हमरा से बच के? या या आ आ आ या या। हे बौआ, हे बालक, हे बाबू, काली माय के आसन डोल रहल छै। हे हे डनिया, ई तोहर बाल बोध की बिगाड़लको? हे बच्चा की बिगाड़लको? की बिगाड़लकौ? हे की बिगाड़लकौ? अपना अपना तकदीर से ओ अमीर बनै छै आ गरीब बनै छै। हमे तोरा की दिक्कत की परेशानी भेलो? आय हमरा ई कहलक हमरा बेटा के पेश देतो। देखली एकरे कहै छै पैसनाइ। अब एहसास होइ छौ ना? हाय दुआरे तू तऽ गाँव घर में कते आदमी के जे पेश के मारि देलही हैं? अखनो कम से कम आदमी बा ते तो हर बेटा पर वार कलियौ ना। जब तोरा बेटा के पड़लौ तब ने एहसास भेलौ। हाय डनियाही, ढाई अक्षर के जे मंत्र होइ छै डाइनपन के, उ लोग के भलाई के लिए सिखल जाइ छै, ना कि बुराई के लिए। लेकिन तोरा जे मंत्र हम देने रहियो सत्य उपयोग के लिए, दुरुपयोग के लिए नहीं। तू ई मंत्र के दुरुपयोग केलही, आय तू कते के गांव में तू विनाश केने छी, सर्वनाश केने छी। ते दुआरे तोरा जब हम मंत्र जे देनाइ जानै छियै तऽ मंत्र के घिचनाइयो जानै छियै। हे, हे, तोरा बच्चा के ठीक कर। ठीक कर बच्चा के। नहीं ठीक करबो। बच्चा के ठीक कर। नहीं ठीक करबो। बच्चा के ठीक कर। नहीं करबो ठीक, जे नहीं करबो तू ठीक करबे। नहीं ठीक करबाही। नहीं। जय गुरुदेव, जय मेरे मालिक, जय मां भगवती, जय महा। हे बालक, उठ उठ उठ, चल बच्चा। सर, बच्चा के ठीक कर, बच्चा के ठीक कर। नाटक नहीं कर। हमरे नाम है मंगला ओझा, आ केहन केहन डाइन के हम कह देलियै सोझा। बच्चा के ठीक कर, ठीक कर बच्चा। उठ। आब तोरा एकोटा गुण नहि रहा देबो, एकोटा गुण नहि रहा देबो, एकोटा मंत्र नहि रहा देबो। सबटा गुण हम तोरा घीच लेबो, सबटा गुण घीच ले। आब तू मुंह भर भर के पी है, पेशाब पी है। इंसान के तू भला कर देगी तऽ तोरो भला होइतौ, लेकिन तू इंसान के बुरा केलही, तें तोरा बुरा के फल तोरा बुरा होइतौ। हट जो। माताजी। हे। बहुत बहुत धन्यवाद अहाँके, बहुत बहुत धन्यवाद जे हमर बेटा के जान बचेलहुँ। गोर लाग बौआ, गोर लाग बाबा, गोर लाग। जय हो बाबा, जय हो। हे बालक, हे बउआ, तू सही समय पर हमरा बजा लेला, नहीं तो आइ तू अपना बेटा के जिंदा नहीं देखते। हाँ बाबा। जिंदा नहीं देखते। देखते। हे, जब बुझै छी उ डाइन है, जोगिन है, तो ओकरा किया के ना घर में आबै दै छै? कहैत रहै छियै। किया ओकरा से दोस्ती प्रेमी जोड़ै छै? लेकिन हमरा बैठा के पानी पियाबै है, सेवा कऽ दै है, देह हाथ दबा दै हमर कनिया, बुझलियै की कहै छी? आदत से लाचार भऽ गेलै। की करबी, इहो इहो बेचारी के कोनो दिक्कत नहीं, कोनो एकरो अथी नहीं है। पूरा गांव के लोग ओकरा बारे में जानै है। बाबा जाय चलिए ना भाई मार्केट घूमे ले। हाँ। तऽ कहते हमरा केस देलकै, आ तकर बाद हमरा कोनो पता नहि चलै। हे बौआ, हमरा सबटा बात पता हो, सबटा बात पता हो। हम तऽ जखने गेलो तऽ कहेला तखने हमरा सबटा बात पता चलि गेलो। बाबा नीक सन केना बेटा के देख दियौ। एकदम एकदम। अच्छा दऽ दियौ कनि। जय मालिक, जय माँ भगवती, जय माँ काली, जय कमरू कमख्या। तेरा बच्चा ना जाए खाली। हे मैया हे, बंधु अपने सब देखलियै केहन केहन लोक सब होइ गाँव समाजमे, केहन केहन लोक सब होइ है। केकरो अहाँके जे है ऊपर बढ़े नहीं दै है का, ऊपर नहीं बढ़े दै है का। जखने लोग ऊपर बढ़े ला चाहलक कि चढ़ दे ओकरा टांग खींच देलक। एक दोसरा के देखे देख के लोग जरे मरे लगलै हन। आइ आ ओनाहितो गाँव घरमे जे तंत्र मंत्र लोक सीखने छै तऽ लोकके भलाइ करतै कि ओकरा संग बुराइ करतै? आइ आ से देखियौ ई डाइन जोगिन के कहलकै गरीबे छलै सएह नीक छलै का, लेकिन अमीर जे बनि गेल तहिया से हमरा जे है जेना बुझलक कि जे अथी अथी मनके पानि पड़ि गेल माथा पर। आँय, आ ताहि दुआरे हम बेटाके पेश देलक। बुझियौ तऽ एहनो बात होइ है का? एक दोसराके की अहाँ देख कऽ जरे मरबै? आँय, अहाँके नहि कमा खटा होइए, अहाँके नहि विकास कऽ होइए, दोसरा देख कऽ अहाँ जर मरबै? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती केलखिन हन ओ डनिया, से गलती अपने सब नहि करब। तंत्र मंत्र सीखने छी, दोसराके भलाई करियौ लेकिन बुराइ नहि करियौ।